आहे आहे मैया, आहा के चरण छोड़ कत जायब हे माँ। सुन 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 हे गे बात मोरी रनिया, सुन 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 हे गे बात मोरी रनिया, किया रुसल छै, किया रुसल छै गे मोरे दिल जनिया, किया रुसल छै गे मोरे दिल जनिया। स्वर्गो स सुंदर अपन मिथिला धाम, स्वर्गो स सुंदर अपन मिथिला धाम। धिया जनक के सिया, सिया जनक के दिया भेला पाहुन राम, स्वर्गो स सुंदर अपन मिथिला धाम। अगम अपारिय महिमा, अगम अपारिय महिमा पूजैय जहान। उगु उगयो उगु सूरज भगवान, उगु उगयो उगु सूरज भगवान। जय मिथिला, स्वागत कऽ रहल छी जागू मैथिल में। आइ हमरा सबके संग जे कलाकार छथि ओना कोनो परिचय के मोहताज नहि छथि, चूँकि बच्चा बच्चा और बुजुर्ग तक के दिल में जे छै से हिनकर आवाज, हिनकर ध्वनि जे छै से विराजमान छनि अपन संगीत के माध्यमसँ। हमसब पहिने तऽ हुनकर परिचय जे छै से कऽ लै छी और तकरा बाद जे छै से किछु गीत संगीत हेतै और गीत संगीतक बाद चर्चा हेतै जे हिनकर जे सफर रहलनि हन एखन तकके, ओहि सफरमे की केना परिश्रम रहलैए, की केना केलखिन यऽ। चूँकि नव नव जे एखन कलाकार सब छथि हुनका सबके हिनकासँ की सीख भेटबाक चाही, की हुनका सबके सिखबाक चाही, ताहि सब सब चीज पर मे बातचीत करब। सबसँ पहिने बहुत बहुत स्वागत है। सबसँ पहिले अहाँके चैनल ने जागू मैथिल चैनल के देखनिहार समस्त श्रोता के हम राम बाबू झा प्रणाम करै छी, नमस्कार करै छी। संगे संग शिवम जी के बहुत बहुत आभार प्रकट करै छियनि जे हमरा अपना चैनल के माध्यमसँ किछु बात गीत संगीत रखबाक मौका देलनि। बहुत बहुत आभार प्रकट करै छी। हमरा सबके संग नाल पर में बैसल छथि जे अगर हमसब बात करी तऽ मिथिलांचल के नाल बजेनिहार में सँ बहुत प्रसिद्ध नाल वादक छथि श्री भगवान बाबू झा जी और श्री राम बाबू झा जी के पैघ भ्राताश्री छथिन। चाचा, अहूँके बहुत बहुत स्वागत है। जय मिथिला, जय मैथिली। सब आदमी के, जते आदमी जुड़ल छी सब आदमी के हमरा तरफ से प्रणाम, ढेर सारा शुभकामना। और मैथिली भाषा के चैनल छियै ताहि दुआरे ज्यादे से ज्यादे लोग देखियौ, सब्सक्राइब करियौ और एकरा जे छै से आगू बढ़बैके कोशिश करियौ। धन्यवाद। बातचीत के दरमियान में पहिने सबसे पहिने शुरुआत करै छी एकटा गोसाउनी के गीत से और गोसाउनी के गीत के बाद पुनः बातचीत के सफर जारी रहतै। और सुनै छी एकटा गोसाउनी के गीत। ओना हमर शिवम जी कहि देलनि गोसाउनी गीत, तऽ समय कने कम छै, लेकिन हम भगवती गीत सुनाबै छी। चूँकि गोसाउनी गीत गेबै तऽ तीनू अंतरा गाबऽ पड़तै, तऽ ताहि दुआरे हम दू अंतरा के गीत सुनाबै छी जे हमरा आवाजमे अहाँ सब सुनैत हैब। भगवती के वंदनासँ हम एहि जागू मैथिल चैनल पर जे आइ हमर ई इंटरव्यू अछि ओहिमे शुभारंभ कऽ रहल छी। मैथिली पुत्र प्रदीप जी के रचना कयल ई सुंदर सन भजन। दुनिया सो हैर थक एलो दुआरी हम, दुनिया सो हैर थक एलो दुआरी हम, आहे आहे अम्बे आहा के चरण छोड़ कत जायब हे माँ, आहे आहे अम्बे आहा के चरण छोड़ कत जायब हे माँ। ककरा ने कहलो दुख, ककर ने तकलो मुख। ककरा ने कहलो दुख, ककर ने तकलो मुख। आहे आहे अम्बे बनल निठोहर एहि ठाए लोहे माँ। आहे आहे मैया आहा के चरण छोड़ कत जायब हे माँ। गंगा गंडक कमला कोसी निर्मल जल देखी। गंगा गंडक कमला कोसी निर्मल जल देखी। आहे आहे अम्बे तही मैं नहेलो दौड़ल एलो हे माँ। आहे आहे अम्बे आहा के चरण छोड़ कत जायब हे माँ। आहे आहे मैया आहा के चरण छोड़ कत जायब हे माँ। आधुनिक गीत एखन हम अहाँ बहुत रंग के सुनै छियै, चाहे ओ भगवती के होय, बाबा के होय, सब रंग के गीत सुनै छियै, लेकिन जे एहि सब गीत के स्थान छै ओ स्थान कोनो गीत जे छै से नहि लऽ सकैए। और चर्चा के दरमियान हमसब बातचीत करब जे जखन शुरुआत अहाँ केने रहियै तऽ एहि समयमे, चूँकि ओहि समयमे एहि सब चीजके ओतेक मायने नहि छलै हन, समाजक बहुत रंगके आलोचनाके झेलऽ पड़ैत रहै, ताहिके बीचमे जे छै से ई अहाँ एहि प्रकारके शुरुआत केलियै और आइ एहि सब एहि जगह तक आयल छियै, एकर की केना जे छै से ओ संघर्षके की कहानी छै? देखियौ, प्रायः सबके बुझल छनि, हमसब तऽ शुरुआतमे कोनो ई निर्धारण नहि केने रही जे हम संगीत गीत संगीत गायब बजायब, लेकिन एहन माहौल बनि गेलै जे कीर्तन भजनसँ गेनाइ शुरू केलहुँ और धीरे धीरे गामे गामे जाकऽ और कोनो भी सत्यनारायण भगवानके पूजा होइ ओहिमे हमरा सबके कहल जाइ छलै जे अबियौ, तऽ ओहिमे जाइ छलहुँ, गाबै छलहुँ, धीरे धीरे पहचान बनैत गेल। तकर बाद मूड़न उपनयन विवाह एहि सबमे जाय लगलहुँ, जेकि ओहि सब समयमे किछु खराबो मानल जाइ छलै जे आदमी नहि जाइ छलखिन मूड़न उपनयन विवाहमे, जे भी गायक सब छलखिन ओहि सब समयके, तऽ ओसब जाइ छलखिन हँ सार्वजनिक जगह पर जे कोनो उत्सव होइ छलै हँ ताहिमे जाइ छलखिन हँ। लेकिन हमसब अपन जहाँ तक हमरा सबके शुरुआत केलहुँ तऽ धीरे धीरे जाय लगलहुँ, लोकसब मानऽ लगलथि, तकर बाद सब काजमे बजबऽ लगलथि, ओहिएसँ पहचान बनल। और संघर्ष तऽ काफी करऽ पड़लै, संघर्ष बहुत तरहके संघर्ष करऽ पड़ल। तकर बाद माहौल ओहन बनबऽ पड़ै छै, सब समयमे जे भी गायक आबै छै तऽ बहुत संघर्ष करऽ पड़ै छै। तऽ हमहूँ सब ओहि समयमे आयल रही तऽ हमरोसँ नीक नीक गायक सब ओहि समयमे, एखनो हमरासँ नीक गायक छथि, लेकिन ओहियो समयमे नीक नीक गायक रहथिन, ताहि सब समयमे एलहुँ, अपन पहचान बनेलहुँ। आ एहिमे समस्त श्रोताके, समस्त हमर गार्जियनके, मिथिलाके जन जनके हमरा सबके आशीर्वाद भेटल। एकरा लेल बहुत बहुत आभार समस्त मिथिलाके श्रोताके जे हमरा सबके एखन तक अपन आशीर्वाद स्नेह प्रेम दऽ रहल छथि। कोन गीत छलैया जे सबसँ पहिने अहाँके आवाजमे स्टूडियोसँ गायल गेल छलैया? चाहब जे ओ दू पाँति जे छै से ओ सुना दैतहुँ, ओ पहिल गीत। देखियौ, पहिल गीत तऽ लोकगीत छलै हँ, दोसर जे पॉपुलर भेलै दुर्गा वंदना कैसेट, जाहिमे छलै धूप दीप माला लेने, तऽ पहिल जे हम अपन धुन कंपोज केने छी और हमर जे पहिल कैसेट आयल पैजनिया, तऽ पैजनियाके बाद दुर्गा वन्दना एलै। तऽ पैजनिया कैसेटमे तऽ बहुत नीक नीक गीत सब छै। सुन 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 हे बात मोर रनिया, ई गीतके रचना हम केने छी आओर धुनो कम्पोज केने छी। कनिया सम्हारि चलू साड़ी ये जुनि माथा उघारू, सरस जीके छियनि। ओकर बाद नाक केर नथिया तोहर गोल मोल छौ, ई सरस जी लिखने छथि। ओकर बाद हम जाइ छी कमाइ लए विदेश, चिट्ठीके बाट ताकब, इहो ओहिमे ओहि सब समयमे जे नौकरी करै छलखिन, बाहरमे रहै छलखिन, चिट्ठी पत्रीके जमाना छलै, ओ ओहन तरहके गीत सब एलै। कोन नगर से एलै रे भरिया, जेबें कोन देश रे, दुलकि दुलकि के लऽ जाइ छें तो ककरा ले संदेश रे, एहन एहने तरहके गीत सब छलै हँ। तऽ ओहिसँ हमर पहचान बनल। तऽ अपने बहुत सुन्दर चर्चा केलहुँ शिवम जी जे कोन कैसेट, तऽ पैजनिया कैसेटके ई गीत हम सुनाबै छी। आओर एखन हमसब जागू मैथिल जे चैनल अछि ओहिपर छी आओर विशेष रूपसँ समस्त मिथिलावासीसँ आग्रह करब, निवेदन करब जे एहि चैनलके सब्सक्राइब करी आओर शेयर करी आओर अपन मिथिला मैथिलीके जगाबी एहि गीत सङ्गीत समाचारके माध्यमसँ। जे ई न्यूज सेहो परोसै छथि, एक से एक बढ़िके एक जे ताजा घटना रहै छै, बहुत तरहके चीज सब ई राखै छथि। तऽ एहि चैनलके सब्सक्राइब करी आओर देखी। आउ पैजनिया कैसेटके गीत सुनाबै छी। सुन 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 हे बात मोर रनिया, सुन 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 हे बात मोर रनिया, किया रुसल छै, किया रुसल छै गे मोर दिल जनिया, किया रुसल छै गे मोर दिल जनिया, किया रुसल छै। सुन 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 हे बात मोर रनिया, सुन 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 हे बात मोर रनिया, किया रुसल छै गे मोर दिल जनिया, किया रुसल छै गे मोर दिल जनिया, किया रुसल छै। कलकत्ता के कंगना देबो चूड़ी भागलपुर के, दरभंगा में कीन के देबो सैंडल सिंगापुर के। कलकत्ता के कंगना देबो चूड़ी भागलपुर के, दरभंगा में कीन के देबो सैंडल सिंगापुर के। पटना सैन देबो, पटना सैन देबो पैर के पैजनिया, किया रुसल छै गे मोरे दिल जनिया, किया रुसल छै गे मोरे दिल जनिया, किया रुसल छै। सुन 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 गे बात मोर रनिया, सुन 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 गे बात मोर रनिया रनिया, किया रुसल छै गे मोरे दिल जनिया, किया रुसल छै गे मोरे दिल जनिया, किया रुसल छै। बहुत नीक। ई सब गीत जे छै से आब सुनऽके लेल नहि भेटै छै। मानि लिअ ई गीत सब ओ गीत छै जे अपना घरमे अपना माय बहिनके संग बैस कऽ सुनि सकै छी। लेकिन आबक जे गीत सब छै, हालाँकि ओहिपर हमसब चर्चा एखन नहि करब, लेकिन आबक जे गीत छै से तकरा अहाँ घरमे एक जगह पर बैस कऽ नहि सुनि सकै छी। एहनो एहनो आब गीत सब आबि गेल छै। ई सब समीक्षा तऽ अहीं सब करबै, हमसब तऽ गायक छी, हमसब ककरो बारेमे बुराइयो नहि कऽ सकै छियै और ओते उतरल नहि छी जे ककरो बारेमे हम बुराइ कऽ सकै छी। ई काज अहाँके छी, ई श्रोताके काज छनि। जे हमर प्रबुद्ध श्रोता छथि, जे बुझै छथिन, वएह आलोचना कऽ सकै छथिन। हमसब तऽ किछु बजबै तऽ कहतै दुष्टपानासँ बाजै छै, ताहि दुआरे हमसब चुपचाप देखलहुँ और कहलहुँ जे होइ छै से हवा दियौ, नीक छै। और जे शिकायत केनहार छथिन, जेना अहाँ आवाज उठेलियै, अहाँ पत्रकार छी तऽ अहाँ आवाज उठेलियै, तेनाही समाजमे श्रोतामे एक से एक प्रबुद्ध श्रोता छथिन, ओ सब आवाज उठबै छथिन। और आइ काल्हि फेसबुकके जमाना छै और जकरा कोनो ज्ञान नहि छै ओ अंट संट लिख दै छै फेसबुक पर और बहुत तरहके बात लिखै छै, लेकिन हमसब सबटा देख लै छियै, चुपचाप बर्दाश्त कऽ जाइ छियै। कारण जे हमसब जे फनबै तऽ बहुत बात हेतै, हमसब जहन लिखऽ लगबै तऽ बहुतके बखिया उधेर के राखि देबै। लेकिन ठीक छै, आब जे जतऽ करै छथिन ओ अपन करै छथिन। हमरा कोशिश रहैए जे हम नीकसँ नीक करी आओर अहाँ सबके समस्त श्रोताके आशीर्वाद भेटय। नहि, हमरा सबके ई कहैके मतलब छलै जे देखियौ गीत सब गोटा गाबै छथिन, चूँकि कलाकार छथिन तऽ ओ गीत गेथिन, लेकिन एकटा होइ छै गीत गीत जकाँ हेबाक चाही तऽ बढ़िआँ रहै छै। जखन चूँकि चर्चामे आब हमसब आगू बढ़ब, जखन अहाँ सब मंच परमे शुरुआत केने रहियै तऽ ओहि समयमे चूँकि एखन जे बहुत कलाकार छै तकरा मंच पर चढ़ऽमे बहुत दिक्कत होइ छै, डर होइ छै। ओहिठुमा मंच पर चढ़ि कऽ जतऽ हजारोके संख्यामे दर्शक रहै छै ओहिठुमा जे छै से गीत गाबऽमे बहुत समस्या होइ छै, तऽ ओहिठुमा ओहि दिक्कतके केना सामना करथिन? देखियौ, ओतऽ जे केओ भी गायक छथिन अगर नीक गेथिन, अपन पहचान बनेथिन, आ एक दोसरके बात इतिहास रहलै हँ, बापके बाद बेटा आबै छै, बेटाके बाद नैत आबै छै, तऽ एनाही आबैत रहतै। ई गायकके परम्परा, गायिकाके परम्परा चलैत रहतै। हमरोसँ पहिले केओ छलखिन, ओहियोसँ पहिले केओ छलखिन, तऽ जकरामे जते दम रहतै, जते प्रतिभा रहतै, तऽ अपन पहचान बनेबे करतै। आओर जे भी नीक गीत गेथिन, जे भी नीकसँ गेथिन, जिनका सङ्गीतके समझ रहतनि, जे सीखथिन, तऽ हुनकर नाम हेबे करतनि, हुनका पाइ हेबे करतनि, हुनका सम्मान हेबे करतनि। शुरुआतके दौरमे जखन अहाँ पैघ पैघ मंच पर मे जाइ छलियै तहन अपना आपके कई प्रकारसँ जे छै से सहेजे छलियै। चूँकि होइ छै जे कोनो भी व्यक्ति अगर सामने नमहर कोनो मंच छै तऽ ओहिठुमा जाइसँ आदमी घबराए लागै छै जे आब ओहिठुमा जाकऽ हम केना गीत गेबै, आखिर अगर हमरासँ गलती अगर भऽ जाइ छै तऽ लोक की सोचतै, लोक की कहतै, तऽ ओहिठुमा जे छै से हुनका की अपना आपमे संयम राखैके चाही? देखियौ, हमरा सबके कहबै जे बहुत आबैए से बात नहि छै, हमरा सब किछु नहि आबैए। हमरा सबके सरस्वतीके कृपा अछि आओर हमरा सब बहुत पैघ पैघ गायक सब मंच पर छलथि हँ, एखनो छथि, लेकिन जँ ओ पैघ गायक हमरासँ सीनियर गायक गाबिके गेलखिन आ तकर बाद हमरा मौका भेटलै तऽ जतबा अपना तजुर्बा अछि ओहि हिसाबसँ अपन रखलियै, लेकिन लोकके पसन्द पड़ि गेलै। जहन कि हमरासँ नीक गायक गाबिके गेलखिन, बहुत हमरासँ ज्यादा काज कऽ के गेलखिन, लेकिन हम अगर सिम्पले गाबि देलियै तऽ नीक लागि गेलै लोकके। तऽ ईश्वरके कृपा छै, सरस्वतीके कृपा छै। तेनाही एखुनका जे नवका गायक छथि ओ अपन नीक चीज राखथि आओर भगवान भगवती पर छोड़ि देथिन, श्रोता पर छोड़ि देथिन, तऽ हुनको एकटा पहचान बनि जेतनि। ओना तऽ गाबैके लेल लोक सब किछु गाबै छै। बिल्कुल, हिनकर सबके जखन गीत छलनि ओ 90 के दशक, 95 के दशकमे जखन हिनकर सबके गीत छलनि यऽ और एखनो ओहि गीतके हमसब चर्चा करै छी, लेकिन देखल ई जाइए जे आब जे गीत सब निकलै छै ओ 1 से 1.5 सालमे विलुप्त भऽ जाइ छै। तकर कारण इएह छै जे ओ अपन जे गीत छै तकरा ओहि हिसाबसँ राखैके कोशिश करी। आओर इहो बता दी जे राम बाबू झा जे कलाकार छथि ओ एकटा भेलथि आओर एकेटा रहतथि, चूँकि ओ दोसर नहि भऽ सकै छथि। हिनकासँ नीक भऽ सकै छथिन, खराब भऽ सकै छथिन, लेकिन जे रामबाबू झा छथिन ओ एकेटा भऽ सकै छथि। चूँकि ई अपन सरस्वतीके एहन कृपा कहियौन जे ई हिनकर आवाजमे ओ सुरीले सुरीलापन छनि, ओ आ मिठास छै जे मिथिलाञ्चलके प्रत्येक दर्शकके दिलमे स्थान बना लेने छै आओर ओ स्थान कखनो केओ लऽ नहि सकैए। आओर चर्चामे आगू बढ़ैसँ पहिने चाहब जे एकटा गीत जे छै से पुनः भऽ जाय। देखियौ, एगो बिल्कुल नवका गीत सुनाबै छी शिवम जी अहाँके जागू मैथिल चैनल पर। ई गीत एकरा खुद हम अपने लिखलहुँ हन, दुनू कम्पोज केलहुँ हन और राम बाबू झा एंटरटेनमेंट जे हमर चैनल अछि ओहि पर रिलीज केने छी। श्यामा म्यूजिक जे हमर स्टूडियो अछि बेनीपुरमे ओतऽसँ रिलीज केने छी। सुनाबऽके लेल जा रहल छी। हो सिया जनक के धिया भेला पाहुन राम, भेला पाहुन राम, स्वर्गो स सुंदर अपन मिथिला धाम, स्वर्गो स सुंदर अपन मिथिला धाम। सिया जनक के धिया भेला पाहुन राम, सिया जनक के धिया भेला पाहुन राम, स्वर्गो स सुंदर अपन मिथिला धाम, स्वर्गो सुंदर अपन मिथिला धाम। और देखियो अपना मिथिला के की विशेषता छै और कोना पहचान बनले, कह के लेल जा रहल छी। पड़ल अकाल जखन मिथिला में राजा गौर चलौलनि, धरती तोर सोसिया जन्म ली देखते कोर उठौलनि। सीतामढ़ी अछि पावन, सीतामढ़ी अछि पावन जत पुनौरा धाम, सीतामढ़ी अछि पावन जत पुनौरा धाम, स्वर्गो सँ सुंदर अपन मिथिला धाम, स्वर्गो सँ सुंदर अपन मिथिला धाम। धिया जनक के सिया, सिया जनक के दिया भेला पाहुन राम, स्वर्गो सँ सुंदर अपन मिथिला धाम, स्वर्गो सँ सुंदर अपन मिथिला धाम। बहुत सुंदर ई मिथिला वर्णन। और चाहब जे आब जे छठि के समय आबै छै तऽ एकटा छठि पर के जे छै से गीत हेबाक चाही, और छठि के गीत के बाद जे छै से समापन करब। और अहिना जे हमर सबके ई साप्ताहिक कार्यक्रम हमसब लऽ कऽ अहाँ सबके बीच आयल छी कलाकार के रंग जागू मैथिल के संग, ताहिमे विभिन्न सप्ताह विभिन्न कलाकार संग हुनकर की संघर्षक कहानी छनि, कि केना ओ जे छै से आइ एहि मुकाम तक पहुँचलथि या ओ सबटा चीज हुनके जुबानी अहाँ सबके सुनाबैके प्रयास करब। वीडियो के अधिक से अधिक शेयर केने जाउ और छठि के एकटा गीत सुनै छी। शिवम जी कहलहुँ जे छठि के, तऽ आउ एहि गीतके हम अपने लिखने छी, सुनाबऽके लेल जा रहल छी छठि के गीत। जखन व्रती सब गंगा में पोखरि में अर्घ देबऽ के लेल ठाढ़ रहै छै तऽ सूर्य भगवान से विनय करै छनि और कहै छनि, उगू गुया उगू सूरज भगवान, उगू गुया उगू सूरज भगवान। गंगा में ठारिया बरती, गंगा में ठारिया बरती ताके आसमान, उगू गुयो उगू सूरज भगवान, उगू गुयो उगू सूरज भगवान। केला से नारियल अही लेल राखल, लड्डू पेरा संग भुसवा डाली में साजल। केला से नारियल अही लेल राखल, लड्डू पेरा संगे भुसवा डाला में साजल। टिकरी पीरा की पूरी, टिकरी पीरा की पूरी फूल और पान, उगो गुयो उगो सूरज भगवान, उगो गुयो उगो सूरज भगवान। निर्धन के धन दै छी कोरिया के काया, सब पर सूरज देव अहीं के छाया। निर्धन के धन दै छी कोरिया के काया, सब पर सूरज देव अहीं के छाया। अगम अपारिय महिमा, अगम अपारिय महिमा पूजैय जहान। उगु उगयो उगु सूरज भगवान, उगु उगयो उगु सूरज भगवान। गंगा में ठारी अवरती, पोखर में ठारी अवरती, ताके आसमान। उगु उगयो उगु सूरज भगवान, उगु उगयो उगु सूरज भगवान। अहाँके जे स्टूडियो छै ताहिमे अगर कोनो नव कलाकार मानि लिअ अपन गीतके रिकॉर्डिंग करऽ चाहतै तऽ ओ केना करतै? एकर की केना अहाँ तक मानि लिअ अहाँसँ बातचीत करबाक या एकर की केना जानकारी जे छै से हम चाहब, चूँकि हमरा सबके बहुत जेना नव नव कलाकार सब छै ओ सब हमरा सबके माध्यमसँ सम्पर्क करऽ चाहै छै जे मानि लिअ अहाँ सब तऽ विभिन्न जगह जाइ छियै, बहुत रास एहन छथिन, तऽ हुनका सङ्गे हमरा केना जान पहचान हुए से बता। देखियौ, हमर श्यामा म्यूजिक स्टूडियो छै बेनीपुरमे। हमसब बनबै छियै जे हमरासँ इच्छुक हेतथि, जिनका हमर गीत संगीत नीक लगतनि, दिलमे छूतनि, ओ एता तऽ हुनका बनेबनि। और जे हेतै तऽ अयलाके बाद जहाँ तक हेतै हमरासँ जे मदद हेतै से हम निश्चित रूपसँ करबनि। नव गायकके लेल जे हमरासँ बनि पड़तै। म्यूजिक त्यूजिक सबटा चीज जे छै से अहाँ लगमे बनि जाइ छै? हाँ हाँ, म्यूजिक बनै छै, ओकरा हम श्यामा म्यूजिक स्टूडियोसँ रिलीज करै छियै बैनर पोस्टर लगा कऽ। तऽ सबके जते भी जिनका गीत संगीतसँ कनियो लगाव छनि तऽ सब बात सबके बुझल छनि। और हमरा ओतऽ बेनीपुरमे एथिन श्यामा म्यूजिक स्टूडियोमे तऽ हमरासँ जते मदद भऽ सकतनि से करबनि। कार्यक्रम के आब अंतिम दौर में आबि गेल छी, तऽ आब चाहब जे एकटा महादेव के गीत भऽ जाय और तकर बाद कार्यक्रम के हम सब आब समापन करब। निश्चित रूपसँ आइ बहुत बहुत आभार जागू मैथिल चैनल के संचालनकर्ता शिवम जी के, जे हमरा सबके अपना चैनल के माध्यमसँ अपन गीत संगीत सुनेबाक मौका देलनि। और जो नहीं सब्सक्राइब केने हैब तऽ जागू मैथिल चैनल के सब्सक्राइब करब, शेयर करब और अपना मैथिली गीत संगीत अपना भाषा के आगू बढ़ायब। हमरा आवाज में इहो नचारी आयल अछि, अहाँ सब सुनैत हैब। अरे जी शिव ककरा दै छी, घर में किछु ने देखै छियो। अरे जी शिव ककरा दै छी, घर में किछु ने देखै छियो। घर में किछु ने देखै छी महादेव, घर में किछु ने देखै छियो। घर में किछु ने देखै छी महादेव, घर में किछु ने देखै छियो। अरे जी शिव, अरे जी शिव ककरा दै छी, घर में किछु ने देखै छियो। अरे जी शिव ककरा दै छी, घर में किछु ने देखै छियो। बस हा घास ने खाइए, बान्हल बस हा घास ने खाइए, डोरी पकड़ नमबै छियो। डोरी पकड़ पकड़ नमबै छियो। अरजी अरजी शिव ककरा दै छी, घरमे किछु ने देखै छियो। अरजी अरजी शिव ककरा दै छी, घरमे किछु ने देखै छियो। कार्तिक गणपति द्विजन बालक, कार्तिक गणपति द्विजन बालक, तकरा ने बुझबै छियो। कार्तिक गणपति द्विजन बालक, तकरा ने बुझबै छियो। तकरा ने बुझबै छी महादेव, तकरा ने बुझबै छियो। अरजी अरजी शिव, अरजी अरजी शिव ककरा दै छी, घरमे किछु ने देखै छियो। अरजी अरजी शिव ककरा दै छी, घरमे किछु ने देखै छियो। अरजी अरजी शिव ककरा दै छी, घरमे किछु ने, घरमे किछु ने, घरमे किछु ने देखै छियो। बहुत बहुत आभार जागू मैथिल चैनल के, विशेष रूप से शिवम जी के, जे हमरा अपना चैनल के माध्यम से अपन गीत संगीत सुनेबाक मौका देलनि। जय मिथिला, जय मैथिली। एकटा छोट छिन निवेदन अहाँ सब गोटासँ करब जे जतेक भी दर्शक छी हुनका सबसँ जे जँ अहूँके गाँवमे, अहूँके समाजमे अगर ई अहाँ सबके बुझना जाइत हुए जे कोनो भी बच्चाके या कोनो भी व्यक्तिके एकटा विशेष प्रतिभा छै, हुनकामे एकटा कोनो एहन गुण छनि जकरा उजागर हेबाक चाही, तऽ अहाँके स्क्रीन पर हमर सबके कॉन्टैक्ट नंबर देल हैत, संपर्क करी और ओहि चीजके हमसब लगातार उजागर करबाक प्रयास करै छी और सदिखन करैत रहब। तऽ आगू जे छै से अहिना फेर एहि कार्यक्रमके दौरान कलाकारके रंग जागू मैथिलके संगमे अपने सबके फेर पुनः नव कलाकारके संग जे छै से भेंट घाट करबे करब। ताबत तकके लेल आज्ञा चाहब। जय मिथिला, जय हिंद।